कऽ रहल छी अहाँ? ई ई तऽ दीपावली के तैयारी कऽ रहल छी। ई कोन दीपावली के तैयारी कऽ रहल छी दारू पी के? अरे दिवाली आबै वाला छै ना, तऽ बच्चा सब रॉकेट केना छोड़तै? ताहि दुआरे बोतल खाली कर रहल छियै। अच्छा से बात छै की? तब पहिले घर के जाला साफ करू गे, जाउ, बोतल बाद में साफ करब। की हम जाला साफ करू? हाँ हाँ, अहाँ लाट साहब छी ने जे घर के साफो सफाई निकाल हैत। देखू लाटे साहब नहि, हम अपन ऑफिस के बड़े बाबू छी, बड़े बाबू। हाँ हैब अपन ऑफिस के बड़े बाबू, लेकिन घर के बड़े बाबू हमही छी। नहि मानबै तऽ लाउ झाड़ू, करै छी सफाई। पापा पापा हमरा पैसा दब, पटाखा खरीदब। हाँ पापा हमरो चाही पैसा, छुरछुरी खरीदब। हमरा पास पैसा नहि हो बौआ बेफजूल खर्चा करे के लेल। हाँ हाँ, कतऽ से रहत अहाँ लग पैसा? पैसा तऽ खाली दारू पीबै लए रहत। आइ हम दारुए के बोतल फोड़ि दै छी अहाँके, नहि रहतै बास नहि बजतै बसुरी। अहाँके बोतल से की दुश्मनी छलै? ई बोतल तऽ हम बच्चा यार खाली करै छलहुँ, हम पीबै कहाँ छी कहियो। ज्यादा नाटक नहि करू हमरा लग, पहिले दियौ दुनू के पैसा। गुस्सा नहि करू ज्यादा, दऽ रहल छियै पैसा। कते पैसा चाही तोरा यार के? पापा पापा हमरा 1000 रुपया चाही। हाँ पापा हमरो 1000 रुपया चाही। ओ तऽ तोरा दुनू के 1-1 हजार रुपया चाही? हाँ पापा, 1-1 हजार रुपया दुनू गोटा के दिअ। ले 2000 रुपया हो, दुनू गोटा 1-1 हजार रुपया लऽ लिहा। Thank you पापा। सुनू, आब हमर मुँह नहि देखू, अहाँ साफ सफाई में लागि जाउ। माँ हम जाइ छियौ फटक्का कीनऽ। ठीक छै, जो जल्दी आबि जाइए। अब अहाँ की मुँह ताकै छी? लिअ झाड़ू आ जाउ, लागि जाउ साफ सफाई में। लौ ने तऽ। ठीक छै, हम जा रहल छी। हाँ बौआ बाजा, की लेबऽ? अंकल अहाँ लग कोन कोन पटाखा अछि? हमरा लग छुरछुरी अछि, रस्सी बम अछि, मिरचैया बम अछि आओर चक्री सेहो अछि। तऽ बताउ बौआ, कोन अहाँ लेबै? अंकल हमरा बहुते सारा पटाखा चाही, पहिले चेक करा के देखाउ कि अहाँके पटाखा में आवाज अछि कि नहि। ठीक छै बौआ, चेक कर ला पहिले। अंकल हम पटाखा आते चेक करके आबै छी। ठीक छै बौआ, जा चेक कर ला। ई बच्चा यार कहने छला कि छुरछुरी चेक करके आबै छी, अखन तक एबो नहि कयल, लागे इहो संगे चूना लगा के चलि गेल। 2 दिन से केहन केहन कस्टमर आबि जाइए, हमरा चूने लगा के चलि जाइए। लागि रहल यऽ ई दोकान उठबैये पड़त एतऽ से। सबके हैप्पी दिवाली। हमर यूट्यूब चैनल के लाइक और सब्सक्राइब कऽ लेब।